नमस्कार। अखन हमरा सबके संगमे छथि मिथिला स्टूडेंट यूनियन के संस्थापक सदस्य, पहिल अध्यक्ष मिथिला स्टूडेंट यूनियन के अनुप मैथिल जी। मिथिला मैथिली के चर्चित चेहरा छथि, मिथिला मैथिली के बहुत जानल मानल, हर गांव हर जगह पर जानल जाय वाला चेहरा छथि अनुप मैथिल। और हिनका से जनै छी, ई एहि कार्यक्रम के लीड सेहो कऽ रहल है, हिनका से जनै छी मिथिला राज्य पर हिनकर वक्तव्य। बहुत बहुत स्वागत अछि। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। बहुत व्यापक स्तर के आंदोलन भेलैया और एहिके बाद एहिके अगिला की छियै अहाँ सबके प्लानिंग? देखियौ, अगिला की छै कि हमसब आब गाँव गाँव नारा देलियै, गाँव गाँव जेबै, लोकके जगेबै आ मिथिला राज्य बनेबै। दिल्ली से एहि शुरुआत केलिए कि अगर हम एक गाँव में जैतियै, एक दिन बर्बाद हमर होइतै, एक दिन में एक गाँव कवर करतियै, मैक्सिमम 30 दिन में 30 गाँव, 50 गाँव। लेकिन आइ दिल्ली में हम 1-1.5 महीना मेहनत कऽ कऽ आंदोलन केलिए तऽ मिनिमम 500 गाँव कवर भऽ गेलै, मिनिमम 1000 से ऊपर हमर जे सैकड़ों पंचायत कवर भऽ गेलै, सब जिलाके लोक छथिन। और इएह लोग जे गाँव हमरा बजाबऽ लगथिन, अच्छा हर गाँवमे लोको नहि छलखिन हेँ, अब इएहमे सँ लोग कहथिन जे हमर गाँव आउ, हमर गाँव आउ, हमर मतलब 1 सालके कार्यक्रम हमर फिक्स भऽ जेतै, ठीक। और 1 सालके कार्यक्रम फिक्स भऽ जेतै, गाँवमे जेबै, गाँवमे लोकके जगेबै तऽ मिथिला राज्य अपने आप गाँव गाँव तक पहुँच जेतै, जे जरूरत छै। तऽ जानि बुझिकऽ दिल्लीमे केलियै ताकि एतऽ जे लोक छथिन, अगर 50% लोग अगर गाँवमे बजेलखिन तऽ मिथिला राज्य अहाँके अगला किछु सालमे बनि जायत। तऽ मतलब अहाँके कहबाक ई अइ जे आबऽवला किछु समयके बादमे मिथिला राज्यके गठन जरूर हेतै। एकदम एकदम हेतै, कहऽवला कोनो बात। अहाँ बेर बेर एकटा स्टेटमेंट दै छियै जे हम बिहारी नहि मैथिल छी, हम बिहारी नहि मैथिल छी। एहि पर अहाँके मतलब बेर बेर अलग अलग तरहके जे बिहारी, जे अपना आपके बिहारी मानै छथिन या फिर मगधके साइडके लोक छथिन, तऽ बेर बेर अहाँके पर ई चीजके प्रश्न ठाढ़ करै छथि जे अहाँ कहियो हम बिहारी छी, हम प्राउड बिहारी छी या जे किछु छै, तऽ अहाँ एहि चीजके बेर बेर मानऽसँ इनकारे कऽ दै छियै, नहि हम बिहारी छी है नहि। बिहारके तऽ अपन इतिहासे नहि छै। 112 1912 में बिहार बनलै, जकर अपन इतिहास नहि छै, ओ 2-4 गो के मिथिलाके इतिहासके लऽ कऽ, मगधके इतिहासके लऽ कऽ अहाँके ओ एगो फेक आओर फॉल्स आइडेंटिटीके निर्माण भेलै। तऽ ओहि लए हमसब कहै छी कि हमसब मैथिल छी, बिहारी नहि, पहला बात। दोसर बात, भारतमे स्टेट सिटीजनशिप नहि छै, भारतमे एके गो सिटीजनशिप छै, हमसब भारतके नागरिक छियै, देशके नागरिक छियै, कोनो राज्यके सिटीजनशिप नहि छै। अगर एहन रहितै तऽ हम एहन बात नहि बजतियै। तऽ हमर इच्छा अइ भाइ, हम लाखों साल पहिले मैथिल रही, आइयो मैथिल छियै, आ हमरा भी जबरदस्ती बना देल गेलै बिहारी, हम ई सब मुक्ति चाहै छियै, तऽ हम कहै छियै आओर संविधानके अन्तर्गत कहै छियै, एहिसँ कोनो एहन कोनो बात नहि छै गैर संवैधानिक बात करै छियै कि हमरा संविधान अधिकार देलक कि हमसब अलग राज्यके माँग कऽ सकै छी। अमेरिकामे 50 करोड़ 30 करोड़के आबादी पर 50 गो राज्य छै, आ भारतमे 150 करोड़के आबादी पर अहाँके जे छै कतेक राज्य छै, 28 गो छै। ई असमानताके खिलाफ एहि आंदोलनके बाद के की केना मूवमेंट छै और की एहि आंदोलनके राजनीतिक सपोर्ट सेहो भेट रहल छै? देखियौ, जनतासँ सपोर्ट, राजनीतिक सपोर्ट ओ व्यक्ति लै छै जिनकर राजनीतिक महत्वाकांक्षा होइ छै। हमसब जनतासँ सपोर्ट लै छियै। जनता अगर सपोर्ट कऽ देलखिन तऽ हमर अहाँके लड़का, हमर अहाँके राज्य आन्दोलनके सपोर्ट करनिहार लोक सब विधायक, एम पी, एम एल ए बनतै। और राजनीतिक व्यक्ति तऽ मिथिलामे एको गो नेता बता दिअ जे पार्टीसँ अगर चुनाव लड़ैत, बिना पार्टीके चुनाव लड़ैत, तऽ हुनका 5000 वोट एतै। एको गो नेता एहन नहि छथि जे अगर निर्दलीय चुनाव लड़ता तऽ 5000 10000 वोट नहि एतनि। एहन जनाधार विहीन लोक सपोर्टे कऽ की करत हमरा? तऽ हम जनतासँ सपोर्ट माँगै छियै, जनता नेता बनबै छथिन, जनता जाहि दिन चाहि देलखिन, जनता जाहि दिन हुनकार भरि देलखिन, तहिया मिथिला राज्यके निर्माण भऽ जेतै। कहबाक मतलब जनता नेता बनबै छथिन, तऽ जनता अखन अहाँ सबके समर्थनमे छै, तऽ मतलब जनता अहूँ सबके नेता बनेबे करथिन। नहि, हम ई नहि कहलहुँ कि हमरा बनेतै, हम कहलहुँ कि एतऽ जे लड़का राज्य लए लड़ि रहल छै, किछु होइ छै किछु व्यक्तिके अहाँके महत्वाकांक्षाके पाछाँ कऽ कऽ सेहो राखऽ पड़ै छै। और ई मिथिला आन्दोलनमे इएह भेलैए कि जखन जखन आन्दोलन पिक पकड़लैए, एगो दूगो व्यक्ति अपन राजनीतिक महत्वाकांक्षाके पूरा कऽ देलखिन आ मिथिलाके लोकके ठकि लेलखिन। जे एहि बेर हम व्यक्तिगत रूपसँ हम तऽ नहिए करऽ जा रहल छियै कि भैया हमरा राज्य चाही। विधायकके हमरा एतेक लगैए जतेक लोक विधायकके चिन्है छै ओ अपन मिथिलाके क्षेत्रके, ओहिसँ लाखो गुना ज्यादा हमरा सबके लोक चिन्हैए। तऽ पहचानके हमसब मोहताज नहि छी, पावरके भूखा नहि छियै। तऽ ओहि लए एहन हमर सबके एकमात्र छै मिथिला राज्य बनि जाय, राज्य बनतै तखने अहाँके विकास हेतै, ई हमर सबके स्पष्टता छै। ओहिपर सँ किछु, हँ ओहि लए अगर 5 गो लोकके बनाबऽ पड़ै तऽ किया नहि बनतै। लेकिन इहो चीज कहल जाइ छै ने बेर बेर जे अगर राज्य बनतै तऽ राज्यके चलबऽके लेल जे मुख्य मुख्य स्रोतके आवश्यकता होइ छै, अलग अलग जगह अलग अलग बहुत रास चीज एहन होइ छै जे स्टेट बॉडीके लेल बनबऽके जरूरत पड़ै छै, तऽ की राज्य मिथिला राज्य बनि जेतै तऽ ओहि चीजके लेल कतऽसँ मिथिला, जेना झारखण्ड बनलै तऽ झारखण्ड लगमे भरपूर मात्रामे खनिज रहै, झारखण्ड अपन राज्यके परिपक्व रूपसँ चला रहल छै, मिथिला राज्य बनतै तऽ एहि सब चीजके तऽ समस्या एतै। आब हम एगो बात बतबै छी अहाँके, दुनिआके सबसँ बड़का रिसोर्स की होइ छै? ह्यूमन रिसोर्स, मैन पावर। अहाँ अफ्रीकामे देखियौ नेचुरल रिसोर्स छै, विकास नहि भेलै, सब पिछड़ल छै। जापानके पास ओतेक नहि छै विकसित छै, इजरायलके पास छैहे नहि तैयो विकसित छै। तऽ मिथिलाके पास तऽ अहाँके ह्यूमन रिसोर्स छै नहि, पहला बात। अगर मिथिलाके पास किछु नहि छलैए तऽ 18 गो चीनी मिल किया 40 साल पहिले रहै, 2-2 गो एयरपोर्ट किया रहै, पहला भूकंप रोधी मकान किया बनल रहै, बिजली अहाँके जहिया दिल्लीमे आयल रहै तहिया मिथिलामे किया आयल रहै। पेपर मिल किया रहै, सूता मिल किया रहै, एतेक बड़का बड़का उद्योग धन्धा कुटीर उद्योग किया लागल रहै? कतहु ने कतहु छलैए ने मिथिलामे। तऽ मिथिलामे पहिलेसँ छलैए, साबित करऽके जरूरत नहि छै, ऑलरेडी छै। हँ, साजिशके तहत बन्द करा देलकै। आमके उत्पादन दरभंगामे सबसँ ज्यादा होइ छै, लेकिन वएह आमके प्रोसेसिंग कऽ कऽ जूस बनायल जाइ छै अहाँके कतहु आओर, मिथिलासँ बाहर। मखानाके उत्पादन हमरा ओतऽ होइ छै, प्रोसेसिंग कए कऽ वैल्यू एडिशन कतहु आओर कयल जाइ छै। बहुत किछु छै एहिपर, तऽ लाग अहाँ एक घण्टाके अहाँके इंटरव्यू कऽ सकै छी जे बतायब। पूरा विजन छै, पूरा ब्लू प्रिंट छै हमर सबके जे मिथिला राज्य कोना मिलतै। एकदम लऽ कऽ रहबै, कोनो दिक्कत नहि छै, लम्बा लड़ाइ चलतै। तर देखै छियै छौड़ा सब छै एतऽ, आ छौड़ा एक बेर जे कहि देबै जे गेटके तोड़ि दही तऽ तोड़ि देतै, दिक्कत तऽ नहि छै, गेट सम्हारतै। लेकिन समस्या ई छै कि हमसब मेंटली प्रिपेयर भऽ के एलियै कि हमरा लम्बा लड़ाइ लड़ऽके छै, तऽ कोनो उड़न नहि करऽके छै, कोनो किछु नहि करऽके छै, लम्बा लड़ाइ लड़बै। जी, तऽ ई छलै अनुप मैथिल जी, कहि रहल छथि अखन लड़ाइ बहुत लम्बा चलतै आ लम्बा लड़ाइ हेतै आओर लम्बा दंगलके ई सब तैयारी कऽ रहल छथि। कहै छथि हमरा लगमे ब्लू प्रिंट अछि मिथिला राज्यके, कोन रूपसँ केना की कयल जाय ओहि चीजपर कहै छथि, आओर केना की कयल जाय से सब किछु हिनका लगमे छनि। आओर अपना आपके इहो चीज कहि रहल छथि, जनता जाहि दिन नेता बनेतै ओहि दिन नेता बनब। बहुत बहुत आभार, धन्यवाद।